गया सेव का। कौन है भाई सुबह सुबह? अरे जाय गेलै। भैया हमरा भेल सुतले हेबै। अरे आपको तो रूटीन पता ही है मेरा। आइए आइए। अरे वाह, सेब। Once apple a day keeps the doctor away. खेबाक चाही। अखुए बाको चाहिए। लीजिए ना भैया, खाइए ना। खाइए, आप ही के लिए तो काटे हैं। तो गो यकीन के छै? नाश्ता के टाइम सब एकदम। अरे देखते देखते काम धाम नहीं। अरे विनय, आप यहाँ बोरे बोरे मोन के लगता रहा टाइम आवे के मर्दे। की हाल चाल है? बढ़िया भैया, आप कैसे हैं? मतलब मैं बढ़िया, मैं बढ़िया। और अरे भास्कर बाबू अहू एते यो। सेब you. Vinay, सेब तो मिठवा चाहो। वाह वाह वाह। मुक्का मार देंगे मुक्का तो मार। ए विनय, कनि देखी ना, मोबाइल टूटि गेलै गिर के, एहिमे साउंडे नहि आबि रहल छै। देखी ना कतऽ बनतै। नहीं बनेगा ये। पागल उगल छी। तो नवका ल लिया ना। अरे भाईजी अहूँ एतैये छी यौ। आओ आओ सेब खाओ। अरे वाह, मीठ सेब खाय में मजे कुछ और छै। सेब मिठगर छै ने। मजा आबि गेलै। कोन टॉपिक पर चर्चा भऽ रहल अछि? टॉपिक अखन डिसाइडे कहाँ भेलै? इनका सबके रोज रोज के भागल छै। अखने तऽ एलियै हम सब। हाँ हाँ बोल भैया, कश्मीरी सेब ला है। नहीं चाहिए तेरा सेब, खरीद के लाते हैं और खा नहीं पाते हैं। और सुन, बिल्डिंग से एकदम दूर जाके अब अपना दुकान लगा। नीतीश कुमार तऽ एकदम कमाल कऽ रहल अछि, उद्घाटन पर उद्घाटन कऽ रहल अछि। देख, पॉलिटिक्स पर चर्चा हेतै तऽ मारि पीट भऽ जेतै। लगता है रूम चेंज करना ही पड़ेगा। तब तऽ लड़का सबके बियाह नहि भऽ रहल छै, ओहो एकटा बड़का टॉपिक छै, उएह पर चर्चा करू। सबटा बुझि रहल छी ओहो। बुझली कि ने? किया नहि भऽ सकै छी टॉपिक? हैं, ये देख लियौन विनय बाबू, 18 नहि पूरल हन विनय बाबू के, बाबूजी बियाह करा देलखिन। मोजदारी सबटा पाकि गेलनि हैं। हैं, ई प्रेम भाई प्रेम विवाह केला। देख रहल छियनि, एक ठाम टिकल नहि छथि एखनो। बुझली कि ने? आ तोही रे, हैं, स्टार्टअप शुरू करऽ गेल छलै ने गाम में, की भेलो? अच्छा, तू की बजबा रे? फोन पर लात मारि के भगेल को ने कनिया? हैं? कहाँ के नहीं तन रे? आइ एकर रूम में तऽ आइ एकर रूम में जे छै से दिन बितबै छै। हैं, देखियौ भाईजी, पर्सनल नहि, अहाँ सीनियर छी, हम अहाँके इज्जत करै छी। तऽ गरमा गेलो। ए ठंडा पियो। नहि पियके छै हमरा ठंडा, हमरा सर्दी है, हम चाय पियब। प्रेम भाई बनाओ चाय। हम क्या बनाऊ चाय? अहाँ ओकरा घर में लिया, अहाँ बनाओ चाय। विनय बनेतै। विनय एक नंबर चाय बनबैया। अहाँ के याद एलैच भैया? इलायची आ लौंग छोड़ू, हिंदीए में बाज। बुझली कि ने? मैथिली के टांग हाथ तोड़ि दै छै तू। आपको याद है भैया, पिछला बार जब आए थे रात में अंधेरा था। राति में अन्हारे होइ छै ने रे। सच हमरो ओतऽ लाल शॉट में आप गजब कहर बरपा रहे थे एकदम। लाल हमर फेवरेट। बात तो सही है। उस टाइम पे जब आप चाह बनाए थे ना भैया, उस चाह का जो मिठास है वो आज तक जबान से एकदम चिपका हुआ है। जिबिया नहीं करै छी तें चिपका हुआ है। जिबिया कर, कुर्रा कर, आ चाह बनो। ए, गुरु से गुरुबे कर चल रहा है। जो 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 चाय बनो। जो भुगा दियौ बढ़िया अदरक सब दऽ के बनैया। जो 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 अपने सब। जूनियर है तो जूनियर जगह रहत ने। दूध छौ ने रे, फटले दूध में नहीं पिया दिया चाय। काल्हि खन फाटि गेल छलौ भैया, उतना है दूध की दिमाग दोनों। तो चाय बनो बढ़िया से। आ के कते चीनी पीते से बुझल छौ ने? अरे भैया भुला गए, जरा बता दीजिए ना। देखी हम आधा चम्मच, प्रेम भाई डेढ़ चम्मच, आ तो देख ले अपना जते पीबऽ के छौ से पी ली है। आ राजू भैया? राजू भैया के डायबिटीज छै से नहि बुझल छौ, चीनी नहि पीबै छथिन। किछु कहियो नहीं, बाते एकरा दिमाग में नहीं घुसैत रहै छै। पहले चीनी डाल देते हैं, नहीं तो भुला जाएंगे हम। पता नहीं की छै। भास्कर भैया आधा चम्मच। हाँ कोन टॉपिक पर चर्चा हेतै यौ? प्रेम भैया 1.5 चम्मच, एक ज्यादा हो गया आधा, हो गया 1.5, हम 3 चम्मच, 1 2 3। आ राजू भैया 9 चम्मच। गूगल से पूछी। अरे अहाँ रुकू रुकू रुकू, हम पूछै छी। अरे नवका फोन छै, गूगल नीक से बतेतै। गूगल 4 आदमी बैस कऽ बकैती कऽ सकै एहन कोनो टॉपिक बताउ तऽ। एक खाली टाइम नहीं अछि हमरा लंग तोरा सबके बकैती लेल, फोन राख। गूगल कर याद अलग इहो फेल भ गेल। केकरा फोन आबि रहल छै? My dear wife, कन्या के फोन उठा लही ने। हम बाद में बात कऽ लेबै। उठा लही, कन्या छै उठा लही। नहीं नहीं, साँझ में कऽ लेबै आराम से। बुझै छियै हम। भैया हाँ भाभी का फोन था ना? हाँ हाँ। अच्छा सुनिए ना, भाभी को बाबू सोना कहते हैं कि नहीं? कनिया के सब बाबुए सोना कहै छै, एहिमे कोन नीका बात छै? की भास्कर भाई, दूर अहाँ से की पूछब। रे की ई सब में लागल रहै छै हैं? अरे अच्छा उधिया छै तो जो देखी ने जो एही सब में मोन लागल रहै छै। सब बात में कान देबे करत। साला सीनियर होने का गजब फायदा उठा। हां बियाह करबे कि सोचलिए हो कि नहीं? यो बियाह करबे त बढ़िया ते जेबे करब। अहाँ की कहबै भाईजी? अर्धांगिनी। लगता है रूम चेंज करना ही पड़ेगा। ग्रुप के सलमान खान छी। बुढ़ौती तक भी यहाँ नहीं करबे। देख रहल छियै बाबू सोना। यो अहाँ चाय पीवा के एल रे लान रे। बना रहे भैया, बना रहे। काल्हि बनतै चाह की? हां ना भैया, बस बस चाय देतै ने। लीजिए चाय। आब एते मजा जखन जेतै चाहक चुस्की आ तखने निकलते बातक फुसकी। ए भैया आपका, ए हमरे जे ना आपका। और ए केहन चाय बनेलिए रे? हमरो में चीनी डाल देली। ए अलग अलग नहीं दिलिए भैया? अलग अलग तो डाले हैं। सिरका बना देलिए रे। अरे चाय में दो देली चीनी की। अरे भैया चीनी चाय में नहीं डालेंगे। अरे यार रे तोरा दिमाग नहीं छौ रे? अलग अलग कप में न चीनी दैला कहने छलखु ना? हैं तू चाय के सस्पेने में चीनी सबके डाल देली। बकले लहा बहुराहबा बताहबा। चलू चलू चलू, हमरा मूड खराब हो गेल। हम पहले ही बोले थे कि आप लोग खुदे बना लीजिए चाय, हमसे कुछ गड़बड़ सड़बड़ हो जाएगा तो। देखे छियै जूनियर भ के एकर एटीट्यूड देख लियौ। जे उठौना के आदत लागि गेल छै से एकर के बचेतै? जब तक कुटाइ नहीं हेतै ने तब तक की बुझऽ वाला नहीं छै। हमरा भैया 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 The next day. अरे यार आज नहीं।